केना कथी केना दीदी से पैसा मंगल है कि ए नहीं सार तू दीदी के बीच में केना लबै छी? चलो ना हे हमरा लग कते पीबो तऽ कनि झलफल होइ दह एना आदमी सब कीन लैत रहै तऽ हम ओना देखार चिन्हार भऽ कऽ नहि जाइ छी ओहि आब तरकारियो सबमे जे आगि लागल है ए एहन काम जे कयने छह तोरा बुझाइ हो कि तू ठीक काम कयने छह केकरा हमरा कहै छी रा नहि नहि तोरा जी हम दूटा बियाह केने छी से नहि निमन काम केने छियै आँय तू सब जे पिंगला के घर से बेघर केने छह भीख मांगे पर जे मजबूर कर देने छह की तू पिंगला बाप के संपत्ति नहीं है सार घर दोसर के बिगाड़ का आइया छोटे बजे देखा तोरा वजह से हमर दीदी के घर बिगड़ रे रे तू जे 5 लाख रुपया नहीं देती पिंगला भैया के तो उ लेते कुत्ती के सजा नहीं नहीं तू सब जे को बात हमरा कहा था कथी है कथी है देखो कथी है कथी है देखला तोरा दोनों के हम छोड़बो नहीं से बात बुझला हां मार दियो के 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 देखलो को तोरा मारे के बाबा नहीं कथी कहले बे तू छोड़ा ना कौन है का छोड़े लगी छोड़ दे तोरा के छोड़ दे कथी कहता है ई? अगर ब्याज पर तोहर केहू पैसा लेतो तो तू पैसा लगेबो कि नहीं लगेबो तेहने हमहू लगेलिया हाँ लगेबे कि कैले नहीं लगेबे लेकिन आदमी के चिन्हबे क्यों कैला ले है लोग पैसा कोनो बड़ बीमारी में लेलकै कि खेत किने ले ले है कि घराड़ी किने ले ले है वही सब के कि घर बनबे ले ले है वही घड़ी में लोग के पैसा दे है कि मौगी के लाबे ला पैसा दे है आँय? तू 5 लाख पेमेंट जीजा के देली ना? हाँ। कागज कतौ से देखा? कागज? हाँ, कागज कतौ से देखा। हाँ, देखा भी कागज। एने सुना, हम जकरा देने छियै हाँ। हम तकरा से लऽ लेबै। नहीं जाने 100 रुपया जो। नहीं चलू। ठीक है ना? कथी कथी? एना जो तक मारे छै ना, बढ़िया बात नहीं हुआ। हाँ, ये बात तोरा मारे खाए वाला साला, रुक ना। एकरा ने एकरा ई लाते के भूत है, बुझलो ने? बात सुने मानते एने मारे पड़ते एकरा उ सब। जखनी नजर पर चढ़ते ना तखनी दुनू गोरा मिलकर मारा, बुझल? ये एकरे बस हमर दीदी के घर बिगड़ल। हाँ, रुको, 10 मिनट तो चले छी। एकरे वजह से बिगड़ल है कि ई सार हेबे करे लुच्चा लफंगा। कभी खोलती ताला? हमरा बड गरम लागल बैठले बैठले। खोलतै नहि, खाना तऽ अपना सब खाइए लेने छी, बुझलियै? आ रहि गेलै रूम खोलैके, तऽ ओकर बाप खोलतै, मरलहा बाप जे छै ने करिया भैया। से खोलतै। कैले बिना मतलब के बौआइत रहे छै? कुत्ता नरिया सब अंगना में चलि आयल है, नहि देखै छी? गै कुत्ता नढ़िया वाली, चाबी ला, हम अपन रूम जल्दी दिउ चाबी, खानो बनबऽ के। सार, चाबी उबी कुछ नहीं मिलतो, चाबी हम से रखने। हाँ, तऽ रखै छी तऽ दे ने, कैले रखै? चप्पल लेबी सार? चप्पल घर में हैं? जी। चप्पल लेबी? दही ने भाई, तीन चार चप्पल। तोरा सबसे मुँह लगा ले नहि चाहै छौ चुका, हमरा चाबी कहीं दऽ दै ले। सार, नहीं देबो चाबी। कथी करबी तू? नहीं देबो चाबी। अरे, तऽ चाबी मांगी तऽ कथी भऽ गेल? चाबी दही ना। बोझ नहीं लेता हूं यार। नहि नहि, तू की चाहै छी? तोरा की चाही? तोहर श्राद्ध करऽ चाहै छी। तोरो हम क्रिया कऽ देबो दू टा। सार, तू तू सर का मतलब? ठीक है ना, एना हाथ ठीक बात नहीं छौ। सार के। एना हाथ लगाइ छौ, ठीक बात नहीं छौ, समझा दही। सार, तोरा हाथ पात नहीं लगू। जेनी माँ भीख मांगे चल तेनी मारे जो। कैला? तोहर बाप के छियौ, हमर घर जे रहबै तऽ रहबै। रे भाई, केना करत रही? चुप, कनी हम कनी हम एकदम सार। हे हम कथी मांगे नहीं। की करबे करबे करबे? सार, ये ना- इज्जत बेचुआ ही सार। हाँ, बेचबै, हमर इज्जत हम बेचबै, तोहर बाप के इज्जत बेचै चलो छियै? चलो। रे सार, हमर इज्जत कथी बेचबे सार? तू अपन इज्जत बेचै छ सार, मोर इज्जत एक सुतवा पैन में। हाँ, तऽ इज्जत के चटनी करबै, चटनी। रे भाई, रे भाई, हमरा देखला कऽ छियै। एना सुनता देखिए हे, साँझ पड़ि गेलै, आब रातिो भऽ जेतै। राति बिराति कतऽ जेतै? रह दे दही सार। चाबी। अन्हारे में रहते, छोड़ दे। दऽ दही ने, हम कहै छियौ नहि दऽ दही, रहते अपन घरमे, हमरा से कोन मतलब है? बेसी मारि देलक आ चुप, नहि कानू, नहि कानू ना। करही भैया, चुप चुप, बेसी चोट लागि गेल, कैले पंगा लेत रहै छी आँय? सार, नाटक करी, नाटक करी। रे भाई, दऽ दे, दऽ दे। ए ए सार, एनी बात देखना सार, चाबी एकेटा शर्त पर देबो तोरा हम। काल्हि से तू भीख मांगने जेबी सार, बोल, मंजूर हा? भीख जे नहि मांगबै तऽ सारा हम देबै कथी आँय? रे रे करही बा, देह घून लागि गेल हौ। कमाइ नहि सकै छी, भीख मांग सकै छियै आँय? जुआन की बहु रखने छै, जुआन क्यों बहु काम करतो तऽ होतौ आ तो करबे तऽ होतौ। एकरा हम भुखले रखियै। ए सार। हाथ गोर में कथी भेल? बोल ना सार, काल्हि से भीख मांगना तऽ नहीं जेबे ने तब मात देबी तू तोरा चाबी। नहि मांगबै भीख। एनी महा कोन है, एनी महा? हाँ, नहि मांगबै, लेकिन साग तरकारी ले पाइ दे भऽ दे। कथी हाथ में कथी बगल घून ले गेल सार तोरा? नहि मिल एको रुपया। तने भीखो मांगे दै छी। हाँ तो कमाई देबो, कमाई कमाई के खो, हमरा कमाई बुद्धि के खो। कथी हेतै काम काज? देह में घुना के धरले नहीं कमाई सकै छी। हाँ हम कहै छी नहि, ओ जैती काल्हि से काम करे, चाबी दियौ ना। भीख मांगे तऽ नहीं जतौ। नहि जैते। नहि जेबै, नहि जेबै। हाँ तो उहे बात कह देलु, नहीं जतै भाई, दऽ दे लाबि के चाबी। चले ल कतै लाबै। ए सारा जरा तू, हम अपने लाते। जाइ नहि ओकरा पर विश्वास नहि करू। पहिले विश्वास नहीं, हम कह देलियन तू दऽ दे तू। चले लग यार। गोरी बा नहीं तऽ। आब कथी करबै? कैला कह देलियै अहाँ से काम करतै। तखनी रह के दिमाग नहीं। हाँ अच्छा से बात है, ठीक है। हमरा चोटो नहीं लागल छल, इनके लागल छल सालके। हाँ, चलू तब मांगि लेबै और ओकरे से चाबी। ये आउ ना टॉयलेट से निकल के, ये हमरा बड़ी जोर से ऊँघी लागल हबा। आउ ने ये, नहीं सुनी छियै? बड़ी जोर से ऊँघियो लागि गेल हबा। कते हल्ला करै छी, कहली ने। टॉयलेट पर छलै सुति रहल हैं? उहा गेल छलियै। तो चलू ने तऽ घर में सुतब, तऽ टॉयलेट में सुतै छियै? ठीक है, चलू तऽ। चलू। कतऽ? सुतो जाइ छी। नौकरनी के साथ में के सुते है? हैं? तोरा जे हम कहलू कि नौकरनी है तो तू नौकरनीये मान लेली। आय ओहो हमर घर वाली है, बुझलही नै? एहन देखी देखी जवान नहीं पलट कर ही बात से कह दे छियो। जबान नहीं पलटी छी तो कनी तू बेसी चढ़ल जाइ छै। ए तो हम चढ़ल जाइ छियै, तू हमरा रूम में सुत जेबी कि नहीं जेबी से कह। जे नहीं जेतू तो नहीं जेतू, कथी करबी हैं? कनी आवाज नीचा क के बोल, बुझली? ओते चढ़ भर कनी बोल। चल चल चलू ते सुते। ए, चल ना। आय हे चलो ना सुते। नहीं सुना है ओकरा। दूर रे, दूर रे, दूर रे। चल क्यों नहीं जब सुत, चल क्यों खेले खेले सुत का दिमाग खराब कहने हब, पागल छिए, दिमाग नहीं आओ। पागल हम नहीं, पागल तू छी, से तू हमरा ई दिन देखाबै छी। देख हमरा माथा नहीं सनको, अगारे बात हम कह दै छियो। सन कहबो तू सन कहबो, बुझले? चल सुत, चल चल तो सुते। ये चल सुत। हाथ छोड़ लगे सुनाई। हाँ ए नौकरनी छी नै त कला तू ओकर हाथ पकड़ के खींचै छी। चुप चुप, ऐ चुप चुप, हम समझाबै छी। देख बनतारा वाली जो सुति रह तू आइ के जो कुरी बाने तन दिने से याद दे सब निराश कर छ रात क्या। चल ना सुते। जाइ छी सुत, बात बुझना, तू आइ राति सुति रह ना। ए चल ना, त कथि फुसर फुसर करै छै? चलू ना, बात बुझू ना। रुक रुक, देख एने सुन। कथि? नहीं हम तोरा ला सुतबौ आ नहीं हम तोरा ला सुतबौ। बनतारा वाली तू एना के कर। कहला जेबी सुते? एने सुन ना, वो तोरे सब ला सुतबौ। देखी तू नीचा में सुत रह, तोरा डर लगी त आ हम दुनू कोई परमली पर सुत रहे छी। तू ने चा सुतिया तू जो। अब बुझ गेली बात। आ कथि कहलियै जे सदिन तोरा हम नीचा में सुत देबा आ वो हम अपना रूम में, एहन सपना नहीं देख। गई मन जे पीतेले नहीं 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 तो एकरा ला सुतबा नहीं तोरा ला सुतबो भाई, जब रात में जत मन कर तू तत। हां त भली चल जो। भला मन से क्या काम हौ तो चल दुनू कोई पलंगरी पर सुती छी आ ई नीचा में सुत रही। हमरा पलंगड़ी पर? ओ भाई अपना दुनू पलंगरी पर सुतब, ई नीचा में सुतत एकरा डर लगी है। डर हम अपना रूम में ओकरा नहीं ढुका देब, हमरा मन नहीं माने हो। देख हाथ लेटवा वाली माइनस क ले आ नहीं जे करबे तो दुनू कोई जे जे मन करू ते ते सुत, हम जाइ छी दलानी में सुत। नहीं यार। ठीक है, मंजूर हौ? हां मंजूर है। तू रुक नाम काटी कहै छिया। हाँ। चल ई सुते नीचा में अपना दुनू ऊपर में, लेकिन तोरा एक आदमी ताके नहीं पड़तो। तो फिर से अंग्रेजी में तोरा हम समझाबै छलियौ ओय अंग्रेजी में। हां त चल ना। अच्छा चल। चलू बेर भए गेल छै। कतऽ चल लेलियै भोरे भोरे? जतऽ मन ततऽ काम करे जाइ छी, कतऽ जेबै? आहा, तू काम करे जाइ छे? अयो कतऽ जाइ हो? हमहूँ जाइ छी काम करे ला, जेबे तू? आय कैला उ नहीं जा सके है? जिंदगी भर तऽ तोरा हम कमा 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 के हड्डी तोड़ तोड़ के खियलियो रखलियो, तेहने उ नहीं ने छै। हाँ हाँ गए, हमर साई हमरा लागी कमा देने है, बुझले? तोहर साई तोरा लागी नहीं कमेने है, जो कमाइए। ए काम कर जाइ छी त काम कर जो। हाँ सार भीख मांगे देखलियो त तू ई बिसैरे जे कि हम घर में टब्बो करब, आ टब्बो करब त सार दुनू छोट कदबो तोरे ने एकरो। रे छोरा रे, कह के तो अपन जीजा के कह, हमरा दिया कुछ नहीं कह, बुझली कि नहीं? तू सब मोर इज्जत पूरा गांव में पहुंचा देने छी, बुझली ने? बड़का इज्जतदार घर के बुझै छै लियो। हे तोरा जका त इज्जत बचना छै, चुप। इज्जतदार नहीं देखी तो फेर कथी? जतरा पहर तू सब जतरा नहीं बिगाड़। हाँ तो जो शुभ शुभ के काम करिए, शुभ शुभ के ढौआ कमाबिए, एते ढौआ कमाबिए जे भीख मांगे के तोरा नौबत नहीं आबो। 5 लाख रुपया फरियाद फेर 5 लाख फरियाद कि 50 लाख वो हमर समस्या छी। हाँ तो जो ना तो काम करबे तब ने करियबे नहीं तो किरनी तो बेच लग तू ढोआ ल ले तोरे फुल लाख ए। ए हमर फुलल किरनी है आय सड़ल किरनी हो तोहर बुझले कि नहीं हमर बड़ नीक है। हाँ, बड़ नीक हम ने तो धूप और अगरबत्ती देखाया घी लगा लगा के और मोटा ए चुप सार बकवास बंद कर गई हमरो पता ही कत जाए कि कार जा रहले कत बताओ तोरा भुला के पैसा जे 5 लाख रुपया लेने ने ओकर ओकर साथ वाला दो साथ जो काम कर। कतो हम काम करिए कुछो करिए तोरा से की प्रॉब्लम। चलू भोरे भोरे का किछ कर लग जो करबो कर सारी दुटा मिल के ने हमरा कंबा दैये ने कुछ कर आइलियो सार त चरसा फेर दो या त कथी कर बाप रे चल गई सार पता भ गेली सार भागे दू चल। के गारंटी नहीं। भागले ओना भागले के मारत के? कोसी बाने त मुंह चीर देबो करी यही आबे दे हम आइया आइया नहीं खून कर देली अखनी करी बात फेर गइल चिन्ना जे नहीं छै छोड़ दे चल सार पिता के निंगरी मने कमाइ ले गेले निमन भेले भीख मांगे से त बढ़िया होते ने भाई रे भीख मांगे छले थूक फेकै स एहन दिन कहिया तकलीफ चलते ध्यान गेले थाये नहीं चली हमरा तो किछो फुरेबो नहीं करते नहीं। तारा वाली कहीं अकेला बैठल छी केला यहाँ नहीं जानी छी सकेला छी एन बैठल से आय हम बुझै छी अहाँ राति के बात लग के पितायल छी तऽ अहाँके हम कहली के ओहि घर में सुति रहू तऽ अहाँ बात केला नहि बुझली। कुरही बा नहीं तन अपने चला पलंगरे पर सुतल आ हमरा के चलो जो न अकेले ओइ घर में त कते हमरा डर नहीं लागत। ए तारा वाली कनी देना माइनस करू ना आ उ जे सुति रहलै तऽ हम अहाँ ला एली नहि थोड़ी ना हम भरि राति पलंगरी पर सुतल रहियै हम तऽ अहाँ ला सुतल रही ने। ये हमरा ई सब नहीं निक लगी बुझलिए ना करत में कनी दिन तोरा ई दिन देखी पड़तो बुझले नहीं कनी दिन माइनस कर आ तब नहीं तोरे कते दिन रहबै। माइनस करू तो ओकरा रहबे नौकरानी बनेने आ तोरा रहबू हम रानी बना के रखने ताहि दुआरे कहै छी कनिए दिना तू कष्ट काट आ बाकी बात सब जे माहौल शांत भऽ जेतै ने तब ओहि सार बेटीके हम की उछन्नर देबै से हम जानै छी बुझले नहीं। ओकरा ला कथी कह दिले नौकरानी उ त हमरा नौकरानी से बदर करी हब कर दही न की भेलै तोरा तऽ नौकरानिए लेखा केलको नहि आ ओकरा तू टुग्गर टापर लेखा हालत करी बुझले नहीं। हां ये ठीक बात कहलियो सौतिन के नहीं चुन चुन के पता लेबी हो ए आइ राति ही नहीं तऽ काल्हि दिन होइबे करतै बुझले नहीं आ तू टेंशन नहीं ले। अच्छा होती ए आउ सुत ले जो हाल से ना भाड़ा बर्तन आ खाना ताना बना ले न तो वहू लागी वो उखला बम कर तू। हम कथी कहै छियै सौतिन के चोहले ने छै खिया दै छी तू वही अभी माहौल आरो केला गरमाइल गरमाइले पर तू गरमाबी छे। बाप रे हमरा काम कर काम सुन करते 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 हमरा पूरे देह हाथ दुखाइ हब। कनी दिन आरो कनी दिन आरो कनी दिन करबे कर छी कष्ट करिए नै छी बुझलियै। ले बनतारा वाले कने हम चौरी दिखन से अबै छी। हां त जाउ न त यहाँ चौरी दिसन जाइ हम कुरही बानी खाली हनी चलबै घरे भऽ जाए कनी निमन जे बहनी भऽ जेतै ने तब दिन भरि के लागी टेंशन नहीं। कब तो एते हाल फखाल भऽ के चलि देलह। तू हमर प्रधानमंत्री जी तोरा में हाजिरी कऽ के तब जेबै कतऽ जाइ छियै। नहीं लेकिन बड़ी बढ़िया बिजनेस पकड़ लेने था फ्री के बिजनेस नहीं आ जीरो लगानी में। तो चल ना तू तो चल ना। नहीं जेबे नहीं देखियो तू जाना भीख मांगे ला आ एकरा छोड़ ने दह हमरा लग नहीं समरै छ त देख छौड़ा कहि दै छियौ बेसी बदला तऽ बाटिए बाटी मुँह हम फुला देबै। ओ कैला खिसियाइ था लोग खेत पथार अपने से जे नहीं कर सके तऽ बर बटाइ नहीं लगा दे तो तू एकरा पोसिए लगा देबे हमरा लग तऽ की भऽ गेल। कैले कैले हम खिएबै पिएबै सब चीज करबै हम ओते खिया पियाले हम छियै जे करऽ पड़तै हम करबै। हौ भैया कैला खिसियाइ छ जे उपजा बाड़ी होतौ से अपन लऽ जिया तू। फिर बैठते नहीं रह तू करिया ही नहीं हेने आगा पछा कऽ के हमर घर के तऽ बर्बाद कर देला आ फेरी कुदकी बने दे लगै छै। देखू कुदकी। हाँ तऽ बोल न बोल न बोल। हौ नहीं जाइ छै ओकरा लग एहि लऽ से कहिया कथी बोल न। देखू कुदकी हमरा कुछो के कमी नहीं है जेना अहाँ रहब एसी वाला रूम में अहाँ के राखब। कथी लए जाइ छै एकरा जरे रौदे रौदे भटके के लागे। करल जति से आय है एकरे बात पर पड़ी छियै तू गर्मी छै तऽ बाप के मरि गेलै आ सार एसी के बात करे। ओ ओ ओ ओनी जो अब तू देख ओकरा मन है लेकिन तू नहीं चाहे छ अरे हमरा नहीं है मन बेसी बोल छियै उपरक मने कहै छी ने उपरक मन केला हम एक बेर जे एसी के हवा लागि जात तऽ अपने अहाँ कहबै कि हम नहीं जेबै। हमरा नहीं खाय के है एसी के हवा बुझली कि नहीं। अस्थिर तोरा घर में एसी पर हवा दे चल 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 हमरा लाके भरि दिन एसी में या ले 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 और तोरा घर में एसी हो चल चल सार कहीं के सब के धक्का मारि के हम घर में कब बोले जा यार हम केला तोरा पहल के कटला त हम आ ना आ ना देखियो ना केना करी है बेसी जतरा पर जाना चल लेकिन बच्चा भौजी है मन हाथ कखिन तो चलि आब। हम नहीं रोकब अहाँके। चलू चलू, सएह के बात चलू। एने के के मन भटकाबऽ पड़तै, एक ने एक दिन तऽ ककरो दे भागबे करतै। पी तू तऽ बड लेट से ब्रश करैत रहै छी। हम चाय पी लेलियै, फेरो सरा गेलै तब गरमा के देलियै। ताहि दुआरे चाय बेसी मीठ लगै। आ तू कहाँ पीली? हम पी लेलियै यऽ पहिले के बना के। अहिले बैठल छी काकी? हाँ, बड खुश बुझाइ छ। ये काकी खुश केना ने रहू, मर्दवा जे कहने छल ग नै सब ओकरा नौकरानी बना के राख, सही में बना देलियै हम। केना के नौकरानी बना देल? दोसर के घर में काम करे लए पठा देल? ये काकी दोसरा घर में तऽ काम नहीं करबाबे ला भेजलियै। हाँ। लेकिन हम अपने घर में काम करबाबै छियै, करे सब काम करे। देखियो सेहा तऽ कनिया अपने घर के काम करे ने। हाँ तो बढ़िया जी का फिर काम करते करते ने घर पर पूरा हके जता ले। ओकरा कहाँ दुना में हक जतबे देबे, वो निवेदन तऽ देले है, जाके चटसाइन जूरी करा देबे हम। ई भेलो गप, लेकिन हमरा भुल्ला पर कतौ न कतौ विश्वास नहीं भऽ रहल। आ एगो बात कनिया। हाँ काकी। ओते काम काज जे करबाबै छ तऽ कुछो नहि बजै ह? नहीं कथू बजे, जे कहै छी ना से बजे, जहाँ बजे है कि सब ताक छानि बैठा दै छी मुँह। ए तऽ हाँ। भूलो कुछो नहि कहै छ ने? उ कथी कहता, उ तऽ हमरे फाट में अखुन तऽ। हे काकी राति में ओकरा हम अपना लगे सुतऽ नहीं देलियै, उ नीचा में सुतले, हम दुनू के छलियै ऊपरी में सुतल। ए काश हमरो मर्दबा हमरो पक्ष में कनी मनी रहतियै तब न। हमरा एकटा बात डाउट हो, कोई आदमी अते केना सहि सके जे शुरू में एले तऽ एकदम से एकरा देखी ला नहीं चाहे, आ उ अते सहि लेते कि थप्पड़ो मारते तो सहला चाहे सही ले। ई हमरा कनी नहीं पचलू दीदी, हमरा कतौ ने कतौ एहिमे भुल्ला के चाल लगो, आ भुल्ला बहुत टेढ़ आदमी। मामा कतनो टेढ़ आदमी हो ना तऽ हमरा लए से सब नहीं चलते। हम कथी कहै छी काकी? हाँ। उ काका के आ कुतकी के लाते बौआइ दै छै, घरे में नौकरानी बना के राखू ने ओकरा, आ एक मुट्ठी खा लेलकै तऽ कथी भऽ गेलै? कन्या तू कहलो बड़ बढ़िया बात बुझल ने, हम सब प्रयास करबै। आब अभी तऽ देखै छी केना की है। मामा एक बेर कहतीन न तऽ ठीक है, एते तन कहबै ने। हाँ भाई कहिह एक बात बुझले। लू काकी हम जाइ छी तऽ देखै छी सौतीन काम करे कि नहीं करे है। हाँ हाँ जा जा जा। अच्छा लू जा, तोरे दिन छ अखनी, काश हमहूँ ई कुदकी फुदकी सब जे काम कराबऽ सिखती। तू कहै छी जे कहबै जीजा दिया कि जब निमन जगह खाइ दिया लाई जब रहला। देखी भुल्ला में कथी कि ओकरा मात्रे खाइ के टेंशन मात्रे, ठीक ना? हाँ। आ एहि ज जीजा के कथी हो कि ओकरा कर्जा सधबऽ के ओहो 5 लाख रुपया, आ तोरा लगे हौ ई कुदकी कहियो जीजा के होता है संपत्ति के लागी मात्रे, याद रख ले। ठीक है छोड़, काम करो नहीं करो हमरा से मतलब नहीं है, हम अपने करे के लेल काफी छी। पी चाय तू बैठ के पी। तो तू ओकरे जगह एते बड़का शौक नहीं पा बुझली ने, उ नौकरनी ने सांप के पायल रहले, कखन तो फोन उठेतौ कि देखे तू। अरे भाई से बात ठीके कहै छी तू, कनिया के सचेत करऽ पड़तै। पी चाय पी, हम कनी काम काज करै छी। आ भीख मांगे जेबी के काम करेला। वही चार के बात करै छियै। अरे मांगे जेबै चलू ने 10 गाम हटि के मांगे। ओए ओए बौआ हतार में छी। हतार में हो चाहे फतार में। कथी बाजू? ढोआ लऽ लै छा तऽ बिसरे जाइ छा। आँखि बैठ जा नहीं बिसरल छियौ। देखो आँखि बैठे चाहे कान बैठे उ तऽ बाद में बैठतै, लेकिन तोरा दुनू के घर बसबै वाला बात केलियो, लेकिन जे उ दीपका कुत्ता हो से आ तोहर सर जे हो पूरा कथी बा सीधा लटका देने रहे, सीधा लटकाइए देने रहे। ओरो। तऽ केना मन बुझाइ हो? छोड़ि देहु बात सब नहीं करिए बौआ, हम तऽ मारि खेबे करै छी, तू कैला बेकार हम मारि खेबै? के आब हम नहीं जेबो, तू हमर पैसा दे। बौआ रे केहन बात करै छै, जमा हेबे धने पाइ तऽ तोरा देबो नहीं। देखै छी नुका के वही साहब सबके डर से जा रहल छै, फेर मांगैए ने। तऽ जा इहे काम करा, तोरा हम एगो बुद्धि दै छियौ बुझलह। कथी बाज बाज? मोटका रकम है। हाँ। एके बेजी में तू तो हमरा नहीं दे सकबा, तो तू आधा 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 करके 5 एक एक लाख के दऽ देबा ने तो तोर फरकटी भऽ जेतौ। तऽ 1 लाख हेले तऽ 1 महीना लगतै ने। 1 महीना? आ ताले ब्याज कतऽ भागतै से तोरा था हुआ? ये बौआ पहला मूर वाला पैसा लऽ लू ना तब ब्याज वाला लेब। अच्छा बौआ हम पहले तोरा मूर वाला दऽ देबौ, तेरे बाद ब्याज के बात करै छी। तऽ ओहो कहाँ दै छ हमरा? तऽ पाइ जमा हेबा दही ने 200 100 के लेबही। ठीक है ठीक है, जा जा कंटिन्यू, कनी बेसी के जोगाड़ फिट कर जा। अरे केना जोगाड़ फिट करिए, हम भीख मांगे छी, डकैती थोड़ी करै छी से बेसी लग भाई। डकैती करबो नहीं करे न तऽ पकड़ेला तऽ हां सीधा छोड़ दे। जाओ चलिए चलिए। सार कहिया ढोआ देते नहीं देते, बुझाई मार गारि सुनौती हमरा घर वाली सबसे, तब भी बुढ़वा ढोआ देते।